नमस्ते। द शौर्य मिथिला द्वारा संचालित यूट्यूब चैनलमे अपनेके स्वागत अछि। अपने सबके अखन बुझल हैत जे आगामी बैसाख 30 गते स्थानीय तहके चुनाव होबऽ लागल अछि। देश भरि अखन चुनावके माहौल छै। जनकपुर धाम सहित धनुषा, महोत्तरी, मधेश प्रदेश सहित सबतरि अखन स्थानीय तहके चुनावमे उम्मेदवार सब अपन अपन उम्मेदवारी दऽ कऽ अपन अपन प्रचार प्रसारमे लागल छथि। तऽ की सब जे एहिसँ पहिले जे चुनाव भेल छल 2074 सालके स्थानीय तहके चुनावमे बहुत उम्मेदवार सब बहुत रङ्गके घोषणा पत्र लऽ कऽ एलथि, जनप्रतिनिधिके रूपमे काज सेहो केलथि, लेकिन तैयो जनताके असन्तुष्टि ओ सब सन्तुष्टिमे परिवर्तन करऽ नहि सकलथि। ताहि दुआरे एहिबेर सेहो जनता अपन अपन सोच अपेक्षा रखने छथिन आ आगामी जे नेतृत्व पंक्ति चुनेता ताहिके लेल। तऽ एहिबेर हमरा सबके नगराइन नगरपालिकाके लेल लोकतान्त्रिक समाजवादी पार्टीक केन्द्रीय सदस्य एवं पार्टीक दिससँ अपन उम्मेदवारी देने छथि मेयर पदके लेल नगराइन नगरपालिकामे, ओ छथि राजू चौधरीजी। हुनका हम कार्यक्रममे आमन्त्रित कयने छी दशहरिया मिथिलाके चुनावी प्रसङ्ग कार्यक्रममे। तऽ सबसँ पहिने राजू जी अपनेके बहुत बहुत स्वागत अछि कार्यक्रममे। धन्यवाद जी। चुनावके अखन प्रचार प्रसार लगभग शुरू भऽ गेल से मानल जा सकैए, किएक तऽ मनोनयन जहने दर्ता करा लै छथि उम्मीदवार सब तऽ हुनकर सबके चुनावी प्रचार प्रसार शुरू भऽ जाइ छै। एहिबेर अपनेके उम्मीदवारी पहिल बेर पड़ि रहल छै मेयर पदके लेल, युवा छियै, किया देलियै एहिबेर नगर प्रमुखेके पद पर उम्मीदवारी? अभी तऽ किया देलियै उम्मीदवारी तऽ एहि भीतरमे जायब तऽ बहुते जैसे की कहै छै बात सब निकलतै। जी। आ उम्मीदवारी जैसे हमर जनताके उम्मीदवारी छै, जे अहाँके गरीब शोषित वञ्चित हुनका सबके मूल धारमे लाबऽके जैसे की कहै छै हमर उम्मीदवारी छै। हमर उम्मीदवारी विकासके लेल उम्मीदवारी छै। हम एकटा ओहि पालिकाके लेल एकटा जैसे की कहै छै विजन हमरा पास ये, जे ओहि विजनके तहत जे छै उम्मीदवारी हम देने छी। जेना जते गोटे उम्मीदवार सब रहै छथिन हुनकर सबके प्रायः सबके इएह योजना रहै छै, ओ जखन ओ सब बजै छथिन या चुनावी मैदानमे उतरै छथिन तऽ ओ सब जनता लग जाकऽ सेहो इएह किसिमके बात रखै छथिन। अपने ओहिठमनके स्थानीय छियै, की सब देखलियै ओहिठमनके समस्या जेकि एहिसँ निवर्तमान जे एखनके नगर प्रमुख छथिन से नहि समस्याके समाधान करऽ सकलखिन हँ? प्रमुख समस्या सब की देखलियै नगराइन नगरपालिकाके अपने? एतऽ तऽ समस्ये समस्या छै, की समस्या नहि छै से बात करू। जेना हमर एकटा अपन राजनीति ई है, हम अब कांग्रेस की केलक, हँ एमाले की केलक, किछु नहि केलक, हुनका जैसे की कहै छै हम गारि पढ़ि कऽ राजनीति करी से हमर संस्कार नहि छै। जी। हम की कऽ सकब, हमर अपन योजना है, 5 सालमे नगरपालिकाके की करब से ओहिपर हम विशेष बात करऽ इच्छुक रहब। जी जी। आब जेना अहाँ कहलियै की की मतलब जैसे नहि भेलै, तऽ ओहिमे अहाँ की भेलै से हमरा कहू ने। अहाँके शिक्षाके स्तर ओहने छै, स्वास्थ्यके स्तर ओहने छै, विकासके हाल देखबे करै छियै, अहाँके किसानके अवस्था देखबे करै छियै। अहाँके कोविडमे जैसे की कहै छै फर्स्ट कोविड आ सेकेंड कोविडके जैसे अवस्था जैसे वएह मतलब की केलक से सबके अगाड़ीमे हेबे करै। अहाँके जे पालिका जैसे अपन नामाकरण नहि कऽ सकल तऽ ओ गरीबके जैसे की कहै छै भवन की बनायत, जे अपन भवन नहि बना सकल ओ गरीबके भवन की बनायत। तऽ कहऽके मतलब कुछ एकोटा एहन कामे नहि भेल छै जैसे जैसे जनता जे से पुनः जैसे की कहै छै हुनका सबके मतदान जे छै देत। तऽ ई अवस्था छै। एहिमे जैसे बहुते बात भऽ सकै, लेकिन छोटकरीमे ई बात अहाँके कहलहुँ। जी, अपने शिक्षा पर जोर देलियै। शिक्षाके अवस्था मतलब जनकपुरोके बात कयल जाय तऽ बहुत इसकुल छै जे उदाहरणके रूपमे देल जा सकैए देशे भरिमे। बहुत इसकुल एहनो छै जे अखनो बहुत पाछू पड़ल छै। नगराइन नगरपालिका होइतेमे नगरपालिका जकाँ काज नहि भऽ रहल छै, शिक्षाके क्षेत्रमे पछाड़ी छै, लेकिन ताहिके बावजूदो दाबी करैत रहै छथिन उम्मीदवार सब या जे पद पर रहै छथिन से ई सुधार भेलैया, मतलब एते शिक्षाके स्तर बढ़लैया। अहाँ एकटा ओहिठमनके स्थानीय छियै, एकटा मेयरमे नहियो लड़िकऽ या वडा अध्यक्षमे नहियो लड़िकऽ लोक अपन काज कऽ सकैया ने, प्रमुख पद पर रहल लोकके झकझका सकैया ने। एहिमे नेतृत्व पंक्तिएमे एनाइ या ओहिठमन पोस्टे पर पहुँच कऽ काज केनाइ से अपनेके केना लगै जे इएह सफल भऽ जेतै से लगे अपनेके? एना छै, एना छै। अहाँ बाहरो रहि कऽ जैसे की कहै छै काम कऽ सकै छी जी, आ भीतर एगो सिस्टम भीतरमे रहि कऽ जैसे की कहै छै काम करबै ओहिमे बहुते फरक छै। बाहरमे रहि कऽ अहाँ घचकचा सकै छी, लेकिन जैसे अथॉरिटी जैसे की कहै छै ओहि लोक सबके जे भीतरमे छै, जे अहाँके कानून बनाबै छै, जे इम्प्लीमेंट करै छै, हुनकर सबके एकटा अथॉरिटी रहै छै। एकटा बात अहाँके एकदम प्रश्न हम की कहती, हमरा सबके संगठनके ओतऽ जैसे एकोटा जैसे की कहै छै उम्मीदवार सदस्य तक नहि जीतल छलै नगाइ नगरपालिकामे जी। ओ अवस्थामे हमसब प्रतिपक्ष नहि छी, प्रतिपक्ष नेकपा एमाले छलै, राजनीति बात करब तऽ, लेकिन ओ जैसे प्रतिपक्षके भूमिका नहि निर्वाह कऽ सकल। जते अहाँके जैसे की कहै छै कांग्रेस कांग्रेस विकास नहि कऽ सकल, ओहिसँ ज्यादा हमसब विकास केली, ओहिसँ ज्यादा हमसब जनताके लेल काम केली, से उदाहरण छै। ओ अहाँ पत्रकार सब छी, अहाँ सब जाकऽ खोजि सकै छी। जते अहाँके जैसे परमेश्वर जीके योगदान नहि छै, मेयर साहबके योगदान नहि छै, ओहिसँ ज्यादा हमर व्यक्तिगत जैसे की कहै छै अहाँके योगदान है। हम जैसे कि हमर पार्टीके जैसे की कहै छै योगदान है। तऽ ई बात सब जैसे अहूँ सबके जैसे बुझऽ पड़तै जाकऽ की की वास्तवमे हमर सबके पार्टी काम केने या हम व्यक्तिगत रूपसँ काम केली। अपने तऽ ई शिक्षाके बात तऽ हम जोड़ि रहल छी जी जी, अहाँके। एकदम एकदम। शिक्षामे हमर की विजन यऽ, काल्हि की केलक से तऽ जनबे करै छी। हम आओर की सोच अहाँके शिक्षामे कि हम एबै तऽ हम शिक्षाके स्तर कतऽ लऽ जेबै। हम सोचलियै जखन एगो गरीब आदमी जे अहाँके मजदूरी करै छै, जे ठेला चलबै छै, जे रिक्शा चलबै छै, ओकरो सबके सपना होइ छै, ओकरो सबके धियापुता प्रति जैसे की कहै छै दायित्व होइ छै कि हमरो धियापुता जे छै हमरे सबके जैसे सेम पेशामे नहि आबै, मजदूरी नहि करे, अहाँके जैसे लेबरके काम नहि करे, रिक्शा नहि चलाबै, ठेला नहि चलाबै, ई जैसे ओकरो सबके जैसे सोच रहै छै। हमरो लड़का धियापुता लड़का लड़की जे होइ ओ जैसे पढ़ि लिख कऽ जैसे एकटा नीक व्यवस्थित जिन्दगी बिताबै। तऽ ओहिके लेल की होइ छै अहाँके सरकारी इसकुलके पढ़ाइ एखनके अवस्थामे बहुत जैसे की कहै छै मतलब नीचा स्तरके भऽ गेल छै। राजनीति बेसी हावी भऽ गेल छै अहाँके शिक्षामे, सरकारी इसकुलमे खास कऽ। तऽ ओसब जैसे मजदूरी करैए, दू पैसा ओहिसँ कमाइए, ओकर बाद जैसे अपना धियापुताके जैसे सरकारी इसकुलके बजाय प्राइवेट इसकुलमे पढ़ाबै, कै लए तऽ बढ़िआँ शिक्षा होइ छै प्राइवेट इसकुलमे। जी। अपन जैसे ओ सपनाके साकार करऽके लेल जे धियापुतामे देखै छी ओ भविष्य, ओकरा साकार करऽके लेल जैसे मजदूरी कऽ कऽ जैसे कनि पैसा बचेलक तऽ ओहिसँ घर परिवार चलै छै, आओर बाद बाँकी धियापुताके तैयार केलक कि जाकऽ जैसे अगाडि समाजमे जैसे बढ़िआँ जकाँ जैसे इज्जतदार जिन्दगी बिताएत, एतबे छै। लेकिन दुर्भाग्य की होइ छै जैसे की कहै छै ओहिसँ जैसे ओ स्टैंडर्ड मेंटेन करऽके जैसे की कहै छै क्रममे आओर चीज अव्यवस्थित जैसे की कहै छै होइत चलै छै। तऽ हम ई बातके ध्यान दऽ कऽ जैसे हुनकर सबके जैसे की कहै छै जे कष्ट छै ओ कष्ट केना कऽ जैसे दूर करल जाय। तऽ हमर एगो प्रश्न हम खाका तैयार केली कि शिक्षा हम जैसे की कहै छै फ्रीमे जैसे शिक्षा जैसे अवेलेबल करबै, आओर सरकारी इसकुलके प्राइवेट इसकुलसँ बेहतर करबै, से हमर जैसे योजना है। हमर घोषणा पत्र जैसे अहूँ सब पढ़ि लेब आ देख लेब, से हम आग्रह करै छी। ओहिमे प्रश्न बहुते बात अहाँके उल्लेख छै हमर घोषणा पत्रमे। तऽ प्राइवेट इसकुलके जखन प्राइवेट इसकुलसँ जखने जैसे अहाँके सरकारी इसकुलके जैसे बेहतर करबै तऽ प्राइवेट आ सरकारीके कॉम्पिटिशन हेतै, कॉम्पिटिशन हेतै। जे अभी जैसे हमर सबके शिक्षा समिति जैसे की कहै छै हमसब बनेबै, स्ट्रॉन्ग बनेबै, आ ओ शिक्षा समितिसँ जैसे की कहै छै विभिन्न तरहके इसकुलसँ जैसे की कहै छै अहाँ सब बात करबै, बात कऽ कऽ जैसे वार्ता करबै, आओर हुनका सरकारी इसकुलमे खास कऽ कऽ हुनका सबके जैसे शिक्षक सबके गुरु सबके मोटिवेट करबै। जे अहाँके जैसे प्रशिक्षित नहि छथि हुनका सबके ट्रेनिंग देल जेतै। अहाँ सब बेहतर जैसे की कहै शिक्षाके लेल की की ट्रेनिंग चाही या की की मतलब सेवा उपलब्ध जैसे आओर अहाँके चाही ओ अहाँ कहि सकै छी। लेकिन हमरा एकेटा शर्त है कि शिक्षाके क्वालिटी बढ़िआँ चाही, रिजल्ट बढ़िआँ चाही। तऽ ओ हम जे छै हुनका सबके जे छै एकदममे जे छै हम मोटिवेट कऽ कऽ जे छै एकदम एकदम अपने शिक्षा पर बेसी जोर देलियै। आ अपनेके राजूजी इहो जानकारी हैत जे धनुषा जिला देशे भरिमे सबसँ बेसी वैदेशिक रोजगारीमे जायवला जिलाके रूपमे छै। आ ओहूमे गाम सबसँ लोकसब बहुत बेसी जाइ छथिन वैदेशिक रोजगारीमे, किएक तऽ शिक्षा यदि प्राप्त कैयो लै छथिन युवा सब तऽ हुनका सबके अपन जे एकटा पढ़ाइ रहै छनि, हुनकर सबके जाहि हिसाबसँ क्वालिफिकेशन रहै छै ओहि हिसाबसँ ओसब जॉब नहि पाबऽ सकै छथिन, जाहि कारणसँ ओसब विदेश पलायन होबऽके लेल बाध्य भऽ जाइ छथिन। एहिपर अपने जोर देने छियै कि नहि? किएक तऽ हम अहाँके कहि रहल छी, शिक्षा आ स्वास्थ्य हमसब जे छै फ्री देबै। हम अहाँके धनुषा जिलाके बात नहि करब एखन, हम एखन जे छै नगराय नगरपालिकाके बात करब। एकदम नगराय नगरपालिकामे जे छै हमर जे छै उद्देश्य, हमर सबके टीमके उद्देश्य एकदम फर्स्ट छै। फर्स्ट की छै अहाँके शिक्षा स्वास्थ्य जे छै हमसब फ्री देबै एकदम। जे छै एहि भीतरके जे छै अहाँके कॉन्सेप्ट सब हेतै, ओ जैसे की कहै छै मतलब आबऽवला दिनमे जे छै हमसब कार्यविधि सब बनेबे करबै हम जखन अबै छी तऽ। लेकिन मूल बात कहबै तऽ शिक्षा स्वास्थ्य फ्री देबै। आ फ्री केना देबै, कोन हिसाबसँ देबै, ओकर लेल तऽ जैसे अहाँके पूरे जैसे योजना भीतर जाय पड़त ने। ई दूटा चीज हम फ्री देबै। आब अहाँ कहू जैसे की कहै छै वैदेशिक रोजगारके बात अहाँ केलियै, तऽ हम सब की कऽ रहल छी अहाँके जे विदेशमे जैसे अहाँके रोजगारके लेल भटकि रहल अइ विदेशमे, अहाँके 50-50 तापक्रममे जैसे काम कऽ रहल अइ, हमसब हुनका सबके जैसे की कहै छै अपन पालिकामे वापस लाबऽके हमर योजना है, ताकि जैसे हमरा नगराय नगरपालिकामे कोनो लोक जैसे विदेश नहि जा पड़े। हमर 5 सालके मतलब कार्यकालमे जैसे एकटा बेरोजगारी नहि रहत अहाँके, जैसे ई रिकॉर्ड राखब, एकटा बेरोजगार नहि रहत अहाँके 5 सालमे। जे मतलब हमरा जैसे की कहै छै अहाँके उद्योग कल कारखाना खोलि कऽ जैसे ओकरा सबके रोजगारी देबै, जेकरा जे युवा युवती सबके जे विजन छै अहाँके, या हुनका सबके जैसे एकटा जैसे की कहै छै डॉक्यूमेंट जैसे की कहै छै प्रपोजल जैसे नगरपालिकाके देतै समूहगत हिसाबमे, फेर इंडिविजुअल नहि, समूहगत हिसाबमे जैसे की कहै छै अहाँके समूहगत हिसाबमे जैसे प्रपोजल देलाके बाद ओकर अध्ययन हेतै। अध्ययन भेलाके बाद अहाँके जैसे की कहै छै हमर सबके एगो समिति रहतै, ओ समिति जैसे पास केलकै तऽ 10 लाख रुपैआ तक ले जैसे अहाँके बैंकिंग मार्फत, बैंक मार्फत जैसे ऋण मुहैया करेतै ओहि समूहके। शर्त की रहतै अहाँके 5टा लोकके जैसे की कहै छै अहाँके नौकरी देबऽ पड़त, आ ओ 5टा हमरा सबके ऑनलाइनमे रहतै जतऽ जतऽ जैसे काम हेतै। एहिसँ की हेतै तऽ 5 लोकके इंटू 5 जैसे 25 लोक इम्हर भऽ गेलै, 15 लोकके समूह रहतै, तऽ ओ जैसे अहाँके जैसे आर्थिक उन्नति आ इन्वॉल्वमेंट जैसे की कहै छै बढ़तै अहाँके। जेना जैसे निरुत्साहित करऽके लेल जैसे की कहै छै विदेशी रोजगारमे निरुत्साहित करऽके लेल 51टा हमसब ई रिक्शा जैसे जाइते माते 51टा ई रिक्शा जैसे हमसब बटबै अपने अपन योजनामे। हाँ हाँ, तऽ ओ 51टा ई रिक्शा जे बटबै तऽ ओ नगरपालिका भीतरे चलतै, ओकर जैसे कार्य योजना सब हम सब जैसे की कहै छै भीतरमे कार्य योजना सब रहतै। तऽ बहुत राशि जैसे की कहै छै हमरा सबके जैसे सोच छै, टारगेट छै, आ ओ जैसे इम्प्लीमेंट जैसे की कहै छै करबै से एकदमे जैसे। अपने पार्टीके बात केने छलियै जे हमर पार्टी सेहो काज कऽ रहल ये, अपनहीके पार्टीके जे प्रतिनिधि सभा जीत कऽ गेल छथिन आदरणीय राजेंद्र महतो जी, जहियासँ ओ जीत कऽ गेलखिन हँ हमरा नहि बुझाइए जे ओ 4 बेर 5 बेरसँ बेसी आयल हेथिन। हुनकर बहुत जहिया ओ जीतल रहथिन जनतामे उल्लास रहै जे एकटा बहुते पहिनेसँ जे राजनीति क्षेत्रमे एहिठमन कांग्रेसके कब्जा छलै, ओहिठमन एकटा नया पार्टीके देलियै नया सोच अनुसारके, लेकिन बात वएह भेलै जे ओ बाजल रहथिन। केना बात वएह भेलै से कहू। अखन तक एकटा गेटके निर्माण करऽके बात छलै, अखन तक ओ ओहो अखन तक ई दुर्गानंद झा के जे एकटा शहीद गेट निर्माण होबऽवला बात छलै ओहूठमन वएह अवस्था छै। बहुत छै कृषि क्षेत्रमे जब यदि बात करबै तऽ ओ अपन क्षेत्रके आइ तक नहि हेतै जे जतऽसँ ओ जीत के गेल हेथिन से जाकऽ प्रतिनिधि सभाके भवनमे जाकऽ ओ बाजल हेथिन। ठीक छै, आब अहाँके हम करेक्शन कऽ दै छियै, तऽ करेक्शन हम करऽके हमे तऽ बुझल छी करेक्शन करऽ पड़तै। जी जी, ओ बहुत ही ज्यादा जैसे की कहै छै अहाँके क्षेत्रमे जैसे इन्वॉल्व छथि, एक बात। दोसर बात जैसे की कहै छै की बुझऽ पड़तै, किसानसँ जोड़िकऽ जैसे बात केलियै अहाँके मनिहारी जैसे की कहै छै अहाँके फाटक निर्माण जैसे की कहै छै अहाँके राजेंद्र महतो जी करबेने छथि, हुनकर पहलमे प्रदेश सरकारसँ करबेने छथि। अहाँके जैसे जट्ठीके सिंचाई योजना ओहो जैसे की कहै छै पिपरामन सिंचाई योजना, ओहो जैसे की कहै छै ओहे करबेने छथि, राजेंद्र महतो जी करबेने छै। शिलान्यास कऽ कऽ दुनूके शिलान्यास कऽ कऽ जैसे अहाँके काम अन्तिम चरणमे छै, सिंचाईके बात कर रहल छी अहाँके। तकर बाद जैसे देवरा रुपैठाके सिंचाई योजना जे है एगो, ओ जैसे करबेने छै। सिंचाईके लेल एहि भेगमे जैसे की कहै छै अहाँके एकटा क्रान्तिकारी पहल केने छथिन। अहाँ कहै छी जैसे सिंचाईके लेल किसानके लेल की केने छथि? हँ, ओ तऽ अहाँके किसानके लेल तऽ खाद नहि ने उपलब्ध करा देता, ओ किसानके लेल तऽ बीज बिजन सब तऽ नहि ने उपलब्ध करा देता, ओ तऽ जे स्थानीय सरकारके काम छै। तऽ जे कमी कमजोरी जे बाँकी रहल छै से हम आबि रहल छी स्थानीय की कहै छै तहमे। ओकर बाद जे छै आओर बात जैसे हेतै। आब अहाँके की छै, ओ बजटो जे पठबै छलाह तऽ कांग्रेसवला सब बजट फ्रीज कऽ दै छलियै। अहाँके जनकपुरसँ जैसे की कहै छै एकटा हम बजट लऽ गेल छी, हम अपने बात कहब, तऽ 50 लाख रुपैआके बजट जैसे की कहै छै अन्तिम अवस्थामे अहाँके ज्येष्ठ पहिल हप्ता रहै, फ्रीज करा देलकै जैसे अहाँके ओहे शहीद दुर्गानन्द झा अस्पतालमे। आखिर जैसे कतहु जैसे की कहै छै रोड बनै छै, हमर मान्यता की अहाँके कोनो भी पार्टी, कोनो भी पार्टी, हम एकटा पार्टीके बात नहि करै छी, कोनो भी पार्टी विकासीके योजना करै छै तऽ ओकरा जे छै हमरा सबके सपोर्ट करऽके चाही। चाहे दोसरे पार्टीवला कऽ रहल छै, रोडे बनबै छै तऽ ओहि रोडमे तऽ जैसे कि दोसरो लोक चलतै ने। ई कॉन्सेप्ट हमरा सबके जे छै सेहो डेवलप करऽ पड़तै। ई नहि कि जैसे की कहै छै हम जैसे की कहै छै केली या हमर नाम होइ। पार्टी पार्टी विभाजन मतलब पार्टिए पर केंद्रित नहि भऽ कऽ सबके लेल सोचबै से बात नहि। एकदम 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 नहि नहि, हम एकटा पार्टीके प्रतिनिधित्व करै छी कखन तक? तऽ जखन चुनाव लड़ली, चुनाव जैसे की कहै छै परिणाम अयलाके बाद, चुनाव जितलाके बाद हमरा लेल सब बराबर है। हम जैसे की कहै छै तखन पार्टीसँ उठि कऽ हम जैसे की कहै छै सोचबै, हमरा लेल जैसे सब पार्टी बराबर, जनता जैसे की कहै छै हमरा लेल जैसे इक्वल है। कोनो पार्टी की कहै छै विभेद हम नहि करबै। हम व्यक्तिगत अपन बात करै छी, हम कोनो विभेद नहि करबै। कैला कि विकासके बात भेलै तऽ विकास सबके चाही। हम एते तक आह्वान करै छियै कि जैसे जिनका जिनका जैसे जे विकासके जैसे की कहै छै कार्य योजना है, लाउ ने, सब हेतै। हम कोनो पार्टी पॉलिसी नहि देखबै, हम काम करबै। कैला कि जतऽ विकास हेतै तऽ वएह जगहपर विकास हेतै, पालिकेमे हमर विकास हेतै। तऽ ताहि हिसाबसँ जैसे की कहै छै हमरा सबके ई कनिक जे छै सोच कनिक जे छै बेहतर बनाबऽ पड़त। जी जी एकदम। जँ अपने चुनावी अभियानमे जे जाइत हेबै, वार्ड वार्डमे जाइत हेबै, तऽ ओहिठमनके जनताके अपने की देखलियै जे नगरपालिकामे केओ नया नेतृत्व एतै, हुनकासँ हुनका सबके की अपेक्षा देखलियै अपने? तऽ हम जी जतऽ जतऽ जैसे की कहै छै घुमली, खास कऽ कऽ जैसे ओ गरीब तबकाके लोकमे, ओ वंचित वर्गके लोक समाजमे जाके वास्तविक पीड़ा की छै, वास्तविक पीड़ा छै। हम अहाँके कहली ने शिक्षा स्वास्थ्यके जे कॉन्सेप्ट लेली तऽ हम जे देखली जैसे की कहै छै आब अहाँके एकदम गरीब छै, हँ, ओकरा जैसे की कहै छै अहाँके मतलब ओकर धियापुता या अपने या परिवारमे कोइ आदमी बीमार पड़ि गेलै, 20,000 निकालऽके जैसे क्षमता नहि रहै छै ओकरा, 20,000 निकालऽके क्षमता नहि छै तऽ ओ जैसे 10 ठमन जैसे की कहै छै अहाँके दौगै छै, जैसे बचाबऽ पड़तै, जान छै, मतलब भावना छै, हँ, लेकिन जैसे कते उपलब्ध होइ छै, कते नहि उपलब्ध होइ छै। तऽ ओहि गरीबके सोचिकऽ जैसे की कहै छै हम सोचली जैसे नहि, एतऽ जैसे की कहै छै पालिकामे हमरा सबके जैसे ठोस योजना बनाबऽ पड़तै। ठोसमे जैसे खास कऽ कऽ शिक्षा स्वास्थ्य जैसे एक कैटेगरीमे रखने छियै, ओकर बाद जैसे अहाँके सिंचाईके छै, आओर सब छै, लेकिन ई दूटा मूलतः जैसे हम फ्री करबै अपना। ओ सब की कहै छथिन जनता सब की? निराशा, निराशा, निराशा। जनता जतऽ जतऽ जाइ छै तऽ निराशा। नेता के गप सुनते मात्र या नेता के बात करते मात्र हुनका सबके आक्रोश बेसी छै, आक्रोश बेसी छै। हमरोसँ गप भेलाके बाद एकटा जैसे की कहै छै भेला कि नहि, अहाँके जैसे बात विचारसँ जैसे की कहै छै हमसब प्रभावित भेलहुँ। तऽ प्रभावित हमरा बातसँ कैला भेलै? तऽ एकर कारण छै। एकर कारण की छै? राजनीति एखन जे भऽ रहल छै बहुत नीचा स्तरसँ जैसे की कहै छै राजनीति भऽ रहल छै, नीचा स्तरसँ जैसे की कहै छै राजनीति भऽ रहल छै। सोच नीचा स्तरके रहै छै राजनीति करऽवला सबके, सीमित स्वार्थमे मात्रे जैसे राजनीति भऽ रहल छै। चाहे ओ पार्टीके लेल तऽ पार्टीके राजनीति करै छै तऽ पार्टी भीतरेके राजनीति करै छै, गुटके राजनीति करै छै तऽ गुट भीतरेके राजनीति करै छै, जे जातिके राजनीति करै छै जाति भीतरेके राजनीति करै छै, नहि तऽ समाजके राजनीति नहि भऽ रहल छै एतऽ। जे समाजके परिकल्पना हमरा अहाँके करऽके चाही ओ परिकल्पना नहि छै। तऽ ओतऽ जैसे की कहै छै हमर आदमी, हमर आदमी ओ जैसे रेसमे जैसे की कहै छै मतलब दोसर आदमी छुटि जाइत रहै छै। हमरा सबके समाजके जखन जैसे राजनीति करै छै तऽ समाजके लऽ कऽ चलऽ पड़तै, समाजके नेतृत्व करऽ पड़तै। ओहि समाजमे जैसे की कहै छै सब जैसे अटाबैवला जैसे की कहै छै राजनीति होबऽ पड़तै। तऽ एतऽ जे छै की कहै छै कमी छै, चाहे हमर पार्टी होइ या दोसरके पार्टी होइ, एहिमे जे छै कमी छै। हमर पार्टीमे सब जे छै की कहै छै दूधके धोले छै, सेहो बात हम नहि कहि रहल छी। हँ, हमरो पार्टीमे कमी कमजोरी छै, अपन नेता हमर गलती करै छै, नेताके हम कहै छी। अभी हमर की कहै छै सामाजिक सञ्जालमे नेताके बारेमे लिखलक, सेहो बात नहि भेल। हँ, बन्द कमरामे हमर पार्टीके नेता गलत करै छै तऽ कहै छी, हम कहै छियै अपन नेता सबके, करप्ट आदमी सबके जे छै टिकट नहि मिलक चाही। तऽ मतलब आखिर करप्ट आदमीके हम अहाँ सब बढ़ावा नहि दियौ ने, हार जीत अपना जगहके बात छै, लेकिन हम अहाँ सब जे छै नहि देबै तऽ नहि जैसे की कहै छै मतलब जैसे बढ़ेबै तऽ कमसँ कम हमर अपन पार्टीके तऽ जैसे हमसब कहलियै नीक नीक लोक सबके हमसब प्रतिनिधित्व करबै, जाहि कारण सब पार्टी प्रतिके नकारात्मकता आ समाजमे विकास सेहो भऽ सकैए। एहि हिसाबसँ जनता सबके जैसे की कहै छै निराशा छायल छै, तऽ जनता सबके निराशा छायल छै तऽ एहिमे नीक बात छै। एकरा जे छै हमसब सकारात्मक रूपसँ जैसे की कहै छै हम व्यक्तिगत सकारात्मक रूपसँ लै छी। जनताके देलियै की हम मतलब कोइ हमसब जैसे नेता भऽ जाइ छी या कोइ नेता जे भऽ जाइए तऽ जनताके देलकै की, सवाल तऽ एकदम प्रश्न छै, कुछ नहि देलकै। जनताके काम मात्र जैसे वोट देबऽके छै, इहे जैसे की कहै छै परिभाषा छै एखनके राजनीतिमे। अहाँ जनता छी, अहाँ जैसे की कहै छै वोट हमरा आबिके दऽ दिअ, हम जैसे नेता भऽ जाइ छी, बाद बाँकी जैसे अहाँके अगला 5 सालमे अहाँसँ भेटत। एखनके राजनीति ई छै, ई राजनीतिक बदलऽ पड़तै। जे हम अहाँ सब जैसे एकटा जैसे की कहै छै परिवर्तित समाज के कल्पना करै छियै, एकटा जैसे की कहै छै अहाँके क्रान्तिकारी समाजके निर्माण करै छियै, ओ समाजमे जैसे सब आदमीके अपन अपन अस्तित्व छै, सब आदमीके अस्तित्व स्वीकारऽ पड़तै। हमसब जैसे की कहै छै जाति धर्मसँ ऊपर उठिकऽ एकटा मानवताके जैसे की कहै छै बात करऽ पड़लै, बाते नहि करऽ पड़लै, ओकरा अक्षरश पालन करऽ पड़लै। हमसब प्रतिबद्धता जैसे की कहै छै जे करै छियै तऽ ओहि प्रतिबद्धता पर विश्वास जैसे की कहै छै लोकके जैसे होबऽ पड़लै। एखन हम कते बात बजै छियै तऽ हम जते बात बजै छियै ओकर हम जैसे 100% गारंटी लऽ रहल छी कि हम करबै, कैलाकि हम जैसे जे घोषणा पत्र निकालि रहल छी ओहिमे जैसे हम हस्ताक्षर कऽ कऽ निकालि रहल छी। कोनो जैसे की कहै छै लोक हस्ताक्षर कऽ कऽ जैसे की कहै छै घोषणा पत्र नहि निकालै छै। अगर हम जैसे जे जे बात जैसे बाजल छी ओ बात हम नहि करबै, हमरा पर मुद्दा लागि जेतै, हमर जैसे की कहै छै पद खारिज भऽ जेतै, ताहिके ओ बात हमरा तऽ ज्ञानिए, तऽ हम सिग्नेचर कऽ कऽ जैसे की कहै छै घोषणा पत्र निकालि रहल छी, ताकि जैसे की कहै छै एहि बात पर जैसे विश्वास करऽ पड़तै। दोसर बात, राजनीति जे छै से फुल टाइम नहि होबऽके चाही, इहो फेर हमर मान्यता है। राजनीति फुल टाइम नहि हेतै, राजनीति जखने अहाँ फुल टाइम करबै तऽ अहाँ करप्शनमे जैसे की कहै छै लिप्त हेबै। करप्ट करै कि अहाँके घर परिवार है, अपन जैसे की कहै छै अहाँके दुनिया है, अपन सपना है, तऽ ई सबके जैसे की कहै छै अहाँके सब पूरा करऽके लेल तऽ कतहु ने कतहु तऽ जैसे अर्थके आवश्यकता होइ छै, अर्थके आवश्यकता होइ छै तऽ अहाँ करप्शन करबै। तऽ अहाँ जैसे राजनीतिके जैसे राजनीति तऽ सेवा छै ने, राजनीति सेवा छै, तऽ राजनीतिके जैसे की कहै छै पार्ट टाइम जैसे लग स्थायित्व नहि देबऽ चाही अपने, पार्ट टाइम दियौ। हाँ, समाज सेवा पार्ट टाइम होता तऽ अपनो जैसे की कहै छै मतलब पारिवारिक वातावरण चलऽ पड़लै ने, नहि ताहिके लेल जैसे की कहै छै अहाँके पार्ट टाइम जहाँ राजनीति चलतै तऽ अहाँके करप्शन नहि हेतै, विकास करऽके सम्भावना सम्भावना रहतै। हँ, तऽ ई जैसे की कहै छै अहाँके छै। आओर बात जैसे एकटा बात आओर की अहाँके हम कहऽ चाहब, हम अहाँके निर्वाचित होइ छी तऽ हम जैसे तलब भत्ता आ कोनो भी सरकारी सुविधा जैसे की कहै छै हम नहि लेब। हम हमर घोषणा पत्रमे ओ जैसे ओहि पालिकाके गरीब दिन दुखीके जैसे मे जैसे काम लगतै। हम दोसरो बात कहि रहल छी, ऑनलाइन कहि रहल छी, हम जैसे करप्शन 1 रुपैआ नहि करब। जखन हम करप्शन नहि करब तऽ ककरो करप्शन नहि करऽ देबै। अहाँ व्यवसाय करू ने अपन, अहाँ के रोकने है, लेकिन राजनीति मूल तह जैसे कि समाज सेवा छै। अहाँ जी अखन जे बीचमे देखलियै जते प्रायः स्थानीय तह पारदर्शिता नहि करै छै, जँ कोनो भी बजट अबै छै कोनो भी योजनाके लेल तऽ ओ पारदर्शी नहि रहै छै। अपने एहिपर कतेक जोर देबै से हमरा सबके दर्शक बिनके जानकारी करा दिअ। हम अहाँके डेस्क एगो निर्माण करबै जाहिमे जैसे पूर्ण रूपसँ पारदर्शी सब चीज हेतै। जखने हम करप्शन नहि करबै तऽ हम ओपेन करबै ने। हम तऽ जैसे की कहै छै कर्मचारी सबके जैसे की कहै छै हौसला बढ़ेबै, जे मतलब अहाँके ओहि जैसे की कहै छै मतलब कालसँ करप्शन कालसँ जैसे की कहै छै जे मतलब कर्मचारी सब आयल ओहे कर्मचारी सबके जैसे हम जैसे मोटिवेट कऽ कऽ जैसे हमसब हौसला बढ़ा कऽ जैसे ओहे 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 करप्ट कर्मचारी सबसँ सेहो जैसे हम अहाँके काम लेबै। हमरा जैसे टारगेट देबै, टारगेट पूरा करऽ पड़तै। जखन हम करप्शन नहि करबै तऽ दोसर के करप्शन करतै? करप्शन जे करतै ओकरा स्पोर्ट कार्रवाई करबै। राजू जी, हमसब कार्यक्रम चुनावी चुनावी प्रसङ्गके अन्त दिस आबि चुकल छी। अन्तमे एकटा अपने युवा छी, बहुत जनताके सहित सहित बहुत गोटेके सोच रहै छै जे कनि एजेड अबै छै राजनीतिमे या अनुभवी व्यक्ति अबै छै तऽ हुनका लग बहुत किसिमके अनुभव रहै छै काज करऽके, कार्य सञ्चालन करऽके, तऽ ओहिके लेल अपने एहि बातपर कतेक बेसी विश्वास करै छी जे नहि युवासँ बेसी अनुभवी व्यक्ति आबऽ चाही या युवा आबऽ चाही, की लगे अपनेके? एना छै, अनुभव तऽ जैसे की कहै छै महत्वपूर्ण छै जी। अनुभव जैसे युवोमे छै आ 60 वर्ष 70 वर्षमे सेहो ओ अनुभव नहि रहै छै जे समाज खोजैत रहै छै ने। जी। तऽ हमरा सबके जैसे की कहै छै ई बातके की बुझऽ पड़तै, समाजके जैसे की कहै छै जे चाही ओ अनुभव छै कि नहि। तऽ अहाँ चुनाव जे लड़बै तऽ अहाँके जैसे की कहै छै विजन है कि नहि, तऽ ओहिपर जैसे की कहै छै मतलब हमर सबके प्रकाश होबक चाही, हाईलाइट होबक चाही। एकटा बात अहाँके हम कहि रहल छी, राजनीति जैसे की कहै छै विशुद्ध समाज सेवा छै ने। जे भी उम्मीदवार जैसे की कहै छै चुनाव लड़ै छै तऽ हुनका सबसँ पुछबै अहाँ तऽ ओ कहत जैसे की कहै छै हम हमर जैसे उद्देश्य समाज सेवा करऽके, समाज सेवा करऽके। तऽ हुनकासँ ई पुछियौ कि विगतमे अहाँ कएटा समाज सेवा केने छी। अहाँ जे विगतमे कुछ समाज सेवा नहि 10टा 20टा तऽ 2टा 4टा तऽ केने होबक चाही ने। ओहिसँ अहाँके जैसे की कहै छै एकटा विश्वासके आधार बनि सकै छै कि नहि अहाँ आबऽवला दिनमे समाज सेवा करबै। हँ, लेकिन नहि छै एतऽ तऽ एकेटा छै की कहै छै हम जैसे पैसा फेकब, चुनाव जीतब, 5 साल तक जैसे राज करब, ओकर बाद जैसे पुनः दोसर 5 सालमे भेटब। ई जैसे की कहै छै कॉन्सेप्ट एखन जैसे राजनीतिमे हावी भेल छै। अहाँके टिकटो कीनऽके लेल जैसे की कहै छै पैसासँ टिकट कीन लै छै। हँ, आब ओ पैसासँ जखने टिकट कीनै छै तऽ ओ तऽ पैसा उसलतै। युवा पर विश्वास कऽ सकै छथि कि नहि, केना कऽ विश्वास कऽ सकै छथि? विश्वासके आधार तऽ आब ई नेताजी सब तऽ रहै नहि देलकै, चाहे ओ युवा रहै या जैसे बूढ़ पुरान रहै। जनताके बात मानबै तऽ जनताके किनको पे विश्वास नहि छै। लेकिन हमर बात करब तऽ हम जैसे की कहै छै समाजमे जे मतलब केने छियै जी, ओ एकटा सकारात्मक जैसे की कहै छै जनतो सब लऽ रहल छथि कि जैसे नहि ई आदमी जैसे की कहै छै परिवर्तन कऽ सकै छै, दोसरसँ ई आदमी अलग छै। हम ओ समाज जोड़ऽके बात कऽ रहल छियै, हम ओ जैसे वंचित वर्गके जैसे मूल धारमे लाबऽके बात करै छियै। हमरा से जे हमरा सबके जे 9 वार्डमे कैंडिडेट उठेने छी अहाँके समावेशिता जैसे ओतऽ देखाइ दऽ रहल छै। हमरा सबके जैसे की कहै छै अहाँके महिलाके जैसे की कहै छै एबव 33% हमसब टिकट देने छी। अहाँके जैसे हमसब जैसे दलित सबके 33% एबव टिकट देने छी। तऽ हम केहन समाज चाहै छियै से हमर तऽ ई जैसे अहाँके कैंडिडेटेसँ पता चलि जाइ छै। दोसरो कैंडिडेट अहाँ जैसे उतारू ओहि पालिकामे एमालेके कांग्रेसके उतारू, ओहिसँ पता चलि जेतै ओ सब जैसे की कहै छै केहन समाज चाहै छै। तऽ एहिसँ जैसे की कहै छै अहाँ सब तुलना कऽ लेबै कि मतलब हमरा कैला मतलब जैसे की कहै छै देतै लोक वोट। युवा सब युवा सही होइ छै सेहो बात नहि छै, आ सब वृद्ध अनुभवे होइ छै सेहो बात नहि छै। अनुभव जैसे की कहै छै ओ समाजसँ जुड़ल जैसे समाजसँ के विषय जैसे की कहै छै जे उठबै छै, जे कार्यान्वयन कऽ सकै छै, जकरामे ओ जैसे ताकत छै, ओकरा सबके जैसे की कहै छै विशेष रूपसँ जैसे हमसब अगाडि जैसे की कहै छै बढ़ाबऽके जैसे की कहै छै काम करी, से हमर मान्यता है। जी, दर्शक लोकनि, हमसब चुनावी प्रसंग कार्यक्रम के अंत दिस आबि चुकल छी। अंत में अपने के देख रहल जते गोटे छथि हुनका अपने की कहऽ चाहै छियै? आउ ई बदलाव के जे छै परिवर्तन के जे हमर सबके अभियान है ओहिमे जुटू। ई समय छै बदलावके, एहिमे हाथमे हाथ मिला कऽ जे छै चलू आओर एक नया समाज निर्माण करै छी। एहिमे सब जैसे वर्ग अँटा तेहन समाज हमसब जे छै निर्माण करी। अहाँ महिला सशक्तिकरणके जे अहाँ महिला छी ताहिपर हम अहाँके महिला सशक्तिकरणके बात हम कऽ रहल छी। हमर सबके घोषणा पत्रमे महिला सशक्तिकरणके बात सब जे छै उठेने छी। अहाँके कैंडिडेटे जे छै हमसब जे उठेने छी तऽ अहाँके पाँचटा जैसे महिलाके देने छी हमसब वार्डमे, वार्डा अध्यक्ष महिला आ 4टा वार्डा सदस्य महिला। ई अपने आपमे क्रांतिकारी जैसे की कहै छै मतलब कदम छै। ई एहिसँ की परिणाम हेतै से हमरा नहि मालूम है, लेकिन जैसे हम ई रिस्क लेने छियै, हम समाज केहन समाजके जैसे की कहै छै चाहि रहल छी या महिलाके प्रति हमर जैसे सम्मान की छै ई दर्शाबै छै। महिला जैसे की कहै छै अहाँके समाजके आबऽ पड़तै, भागीदारी बनऽ पड़तै। ई एकटा वार्डमे प्रयोग केने छी, काल्हि ई जैसे दोसरो वार्डमे जैसे की कहै छै प्रयोग भऽ सकै छै। ई नेपालेमे हमरा बुझाइ कि नौलो छै। आ एकटा विशेष बात की छै अहाँके 5टा महिला 5 जातिके छै। 5टा महिला 5 समुदायके छै। ई बड़का बात भेलै। सब समुदायके जे छै प्रतिनिधित्व जैसे की कहै छै ओहि महिला भीतरमे जे छै खोजल जेतै। हमर सबके उप मेयर सेहो मैले है। दोसर पार्टी सब तऽ अहाँके आब पुरुषोके देबऽ लागल की कहै छै उप मेयरमे, लेकिन हमसब जे छै महिलाके जैसे की कहै छै अहाँके उप मेयर जैसे देली। एकटा वार्डमे 5-5टा जैसे की कहै छै अहाँके महिलाके जैसे प्रतिनिधित्व जैसे करेली। तऽ ई छै नारी प्रति समान। ओतबे नहि, जे अहाँके जे छै प्रसूतिके समयमे नवजात शिशु सब जे होइ छै तऽ हुनका सबके 5000 रुपैआ प्रति जैसे की कहै छै प्रसूतिमे हमसब महिलाके जैसे उपलब्ध करेली। हमसब जैसे कन्यादानमे जैसे 50,000 जैसे की कहै छै उपलब्ध करेबै। 50,000 से जब बहुत चीज जैसे राहत मिलतै ने वो गरीबके। अहाँ लग पैसा है तऽ अहाँ लग 50,000 मायने नहि रखतै, हमरा लग तऽ मायने नहि रखतै, लेकिन जिनका लग नहि छै ओ कन्यादानमे जैसे 50,000 जैसे की कहै छै अनुदान मुहैया करबै छै तऽ ओ बहुत बड़का राहत हेतै। कैले कि नगरपालिका भीतरके जैसे की कहै छै हरेक चीजके जैसे दायित्व जैसे नगरपालिकाके छै, ओकर जनता कोन अवस्थामे छै ओकरा सम्बोधन करऽके जैसे की कहै छै अहाँके काम ई नगरपालिकाके जैसे की कहै छै अधिकार भीतर पड़ै छै। ई नगरपालिकाके काम छै, कर्तव्य छै अपन नागरिकके जैसे की कहै छै केना कऽ सम्पन्न बनेतै। बहुत रास योजना सब छै, ई अहाँके घोषणा पत्रमे जैसे देख लेब से हम आग्रह करै छी। अपने अपन अमूल्य समय देलहुँ द शौर्य मिथिला टीमके, ओहिके लेल अपनेके बहुत बहुत धन्यवाद। अपनोके बहुत बहुत धन्यवाद, अपनेके अपने पूरे टीमके बहुत बहुत धन्यवाद।